हम छी पूनम मिश्रा। अपने सब गोटे के प्रणाम करैत छी। आइ हम बहुत खुश छी, कारण अपने सभक आशीर्वादसँ हमरा यूट्यूब दिससँ एकटा खास सम्मान भेटल है। ई सम्मान जँ अपने सब हमर वीडियोके, हमर गीतके एते ज्यादा सुनितहुँ नहि तऽ हमरा कहियो नहि भेट सकैत छलए। तैँ सबसँ पहिले हम हृदयसँ अपने सब गोटेके बहुत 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 आभारी छी जे अपने सब हमर यूट्यूब चैनलके एतेक ज्यादे सफल बनेलहुँ, हमर गीत सबके एते ज्यादे व्यूज देलहुँ। यूट्यूबके तरफसँ 1 लाख सब्सक्राइबरके बाद एकटा सम्मान भेटै छै जे सिल्वर प्ले बटन आबै छै। तऽ अपने सबके आइ हम देखाबै छी जे अमेरिकासँ हमरा ई सम्मान हमर घर पर आयल है। एहि पर लिखल अछि पूनम मिश्रा और ई सिल्वर प्ले बटन 1 लाख सब्सक्राइबर के बाद भेट जाइ छै। हम अप्लाई नहि केने छलहुँ हेँ, तैँ कनेक लेट भेल है। ओना अहाँ सब हमर सब्सक्राइबर आब 3 लाख पूरा करऽवला छी। एहिके साथे यूट्यूब दिससँ यूट्यूबके जे सी ओ छथिन हुनकर हाथक एकटा सर्टिफिकेट सेहो छै। अपने सब गोटे के बहुत बहुत आभार। अहिना अपन स्नेह आशीर्वाद हमरा पर बनेने राखब। हमर गीत सबके, हमर वीडियो के ज़्यादा से ज़्यादा सुनि देबै, शेयर करबै, लाइक करबै, कमेंट कऽ देबै, जाहिसँ मैथिली गीत संगीत के विश्व भरिमे लोक सुनि सकथि। अपने सबके बहुत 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 आभार। जय मिथिला।